हमारे बीच अमित जी हैं। अमित जी से कहेंगे कि अमित जी आइए, आप भी कुछ सुनाइए। अमित सर। हम हमर नाम अमित झा अछि। हम मेलोडीसँ नव जुड़लहुँ हेँ और हम कोशिश करै छी जे अपन शब्दमे किछु सुनाबी अहाँ सबके। क्षमा चाहब यदि अगर किछु गलती हेतै। गलती सलती सब माफ छै, नेशनल फेस्टिवल छै। अति अंधकार घन घोर घटा, कखनो छिटकै बिजुरीक छटा, गंभीर अभिनयक दृश्य हटा, हँसबैछ हँसैछ जेना विपदा। मेघक भरि आयल नयन कोर, टप टप आकाशसँ खसय नोर, ठनकाक ठनक हिचकी अथोर, कखन कनबैछ कनैछ निषिध कोर, सन सन पुरबा बहि रहल चोर, झाँटक डाँटक अछि विषम रोर, अपराध ककर तक दण्ड घोर, तम तम तमसायब तमक रोर, वन वन तुर तुर कंपित अधीर, थर थर काँपय सरिताक नीर, बेहोश खसय तट माट ढीर, डेरबैछ प्रकृत डेरबुक अधीर, पिच पिच सब थल मन भिनकि रहल, चाली सह सह पद पिचकि रहल, गलिपचि गढ़ पातो गन्हा रहल, बरसात रात दिन गिना रहल, रणथल निषीध तमथल विपक्ष, तरितक इजोत लड़ैछ समक्ष, क्षण तिमित जोर खन गढ़ इजोर, जय पराजयक नहि और छोर। वन गुह में बसि की रति रहस्य, चंद्रिका चंड षड सोझरबैछ, प्रेमक पवनक झोंके नवघन, खिड़की खोजी झांकी झलकबैछ। खन खन सूची वैदिक अंधकार, जगमगा गेल छठ तरित तार, खन घट पट पसरल समटि लेल, जादूगर पवन पसारि खेल। विकसित होयत जखनहि प्रभात, सेकय लागत मलयक बसात। तिमिरक पर्दा के चीर उदित, सत रविक किरण अगचक द्योतित। वाह, बहुत अच्छा, बहुत बढ़िया, बहुत कठिन कविता छलैए जकरा अहाँ नीकसँ प्रस्तुत केलहुँ। अपेक्षा राखब जे आगूसँ अहाँ एकरा कंठस्थ कऽ मंचनो करी।